सब सब गोटा ठीक छी, खुश छी? गोर लागै छी सब गोटा के श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सब गोटा के तहे दिल से स्वागत अछि। आइ हम मंगलवार अछि और अपन घर में आइ हम अरदारा मनेबै और सारा रेसिपी अरदारा स्पेशल बनतै, जे कि बिना लहसुन प्याज के बनतै और बहुत ही टेस्टी। तऽ चलू फटाफट हम अपन रेसिपी स्टार्ट करै छी और नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। चलू फटाफट वीडियो स्टार्ट करै छी। तऽ चलू रेसिपी स्टार्ट करै छी। सबसँ पहिले हम की करबै, चावलके बहुत ही बढ़िआँ बहुत ही टेस्टी खीर बनेबै। तऽ फुल क्रीम हम 2 लीटर दूध लऽ लेलियै, एकरा मीडियम फ्लेम पर हम एकरा बॉयल करऽ लेल चढ़ा देने रहियै और देखू बढ़िआँ जकाँ से ई बॉयल भऽ गेल अछि। कनि एकरा हम 10 मिनट करीब खूब बढ़िआँ जकाँसँ पहिले बॉयल केलियै, कनि कम भी भऽ गेल छलै दूध। ओकर बाद हम ई खीरवला बासमती गमकौआ चावल लेलियै, ओ हम 5 मिनट पहिले धो कऽ रखने रहियै, ओ डालि देलियै और ई खीरके हम एकदम लो फ्लेमपर हम बनेबै, एकदम लो फ्लेमपर, तहने टेस्टी खीर बनत। देखू कते बढ़िआँ जकाँसँ खीर खौल रहल अछि। अभी कनि कनि ई चावल सॉफ्ट खीरमे भेल है, अभी ज़्यादा नहि, एकरा बनयमे 15 से 20 मिनट लगतै। तऽ देखू एकदम लो फ्लेम पर हम 15 से 20 मिनटसँ ई खीरके पका रहल छलहुँ हेँ। कते बढ़िआँ जकाँसँ खीर अभी करीब करीब बनि गेल अछि देखू, और चावल भी बिल्कुल सॉफ्ट भऽ गेल अछि। एहिमे हम की केलियै यऽ, कूटल इलायची डालि देलियै यऽ और अहाँके पास अगर पाउडर अइ इलायचीके तऽ अहाँ डालू। हमर पास पाउडर नहि छलै, हम कुटिके इलायची रखने रहौँ, ओ डालि देलहुँ हेँ। मीठा अहाँ अपन अनुसार चीनी डालू, हम अपन अनुसार मीठाके अनुसार चीनी डाललहुँ हेँ आओर एकरा चीनीके बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। हम एहिमे की करबै जे खीरके दुगुना टेस्टी बना देतै, एहिमे हम मिल्क पाउडर 4 से 5 चम्मच एहिमे हम डालि दै छियै। ईसँ की हैत कि चावलके खीर जे एकदम टेस्टी दुगुना एकदम कऽ देत। आओर एकरा हम 5 मिनट तक खूब खौलेबै डालि कऽ और देखू 5 से 7 मिनट भऽ गेल छै, खीर हमर एकदम बिल्कुल बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। गैस ऑफ कऽ दै छियै, हमर खीर तैयार अछि। दालि भरिकऽ पूरी बनाबऽके प्रोसेसमे चलै छी। सबसँ पहिले हम की करबै, दालि भरिकऽ पूरी बनाबऽके लेल चना दालि भुनिकऽ रेडी कऽ लै छियै। तऽ कड़ाही हम गर्म होय लेल डालि देने रहियै, कड़ाही गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम सरिसो तेल डाललहुँ हेँ। ई दालि भरिकऽ जे पूरी बनेबै आओर दालि जे भुनबै ओ सरिसो तेलमे अहाँ भुनिकऽ बनाउ, बहुत टेस्टी बनत। तऽ देखू तेल गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम जीरा डालि देलहुँ हेँ आओर कनि एहिमे अब हम हीङ्ग डालि दै छियै आओर 2टा हम सूखल लाल मिर्चके ई तरीकासँ तोड़िकऽ डालि दै छियै आओर एकरा हम खूब बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै। तऽ देखू ई दालिके तड़का जे भूनऽके लेल रेडी भऽ गेल छलै। हम एहिमे ई चनाके फूलल जे हम 3 घण्टा पहिले एकरा हम पानिमे फुलाकऽ रखने रहियै धो कऽ, ओ ई चनाके दालि अइ, एकरा हम डालिकऽ हम एकरा भूनि लै छियै। देखू ई तरीकासँ आओर एहिमे हम 2-3 टुकड़ा आदीके डालि देलहुँ हेँ। हम 3 घण्टा पहिले चनाके दालिके पानिमे डालिकऽ फुला लेने रहौँ आओर हम एकरा धो कऽ रखने रहियै पूरीके लेल, हम डालि देलियै एहिमे। अब हम की केलियै, मसालामे कनि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर आओर कनि स्वाद अनुसार नमक एहिमे हम डालि देलहुँ हेँ आओर कनि एहिमे अब हम की करबै, जीरा पाउडर डालबै, भुनल जीरा पाउडर हम एहिमे डालबै। एहिसँ की हैत, दालि भरिके जे पूरी बनायब ने बहुत टेस्टी बनत। आओर ई सबके की करबै, बढ़िआँ जकाँसँ हम मिक्स कऽ लै छियै। मिक्स केलाके बाद एहिमे हम की करबै, आधा कटोरीके करीबमे हम एहिमे पानि डालि दै छियै। आधा कटोरीके करीबमे पानि डालि कऽ हम एकरा लो फ्लेमपर ढकि कऽ छोड़ि देबै, जाहिसँ कनि दालि सॉफ्ट भी भऽ जायत। तऽ ढकि कऽ हम छोड़ि देलहुँ हेँ। तऽ देखू कतेक बढ़िआँसँ दालि भुना रहल अछि। ई तरीकासँ अहाँ दालि भरिके पूरी बनाउ, बहुत ही टेस्टी बनत। आओर एकर दालि भरिके पूरीके साथ हम डालना सब्जी बनेबै जे बहुत ही स्वदगर बिना लहसुन प्याजके बनतै। तऽ देखू हमर दालि भुनाकऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा हम एक प्लेटमे निकालि कऽ ठण्डा कऽ कऽ हम एकरा पीस कऽ रेडी कऽ लेबै। तऽ हम पीस कऽ एकरा ठण्डा कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। इम्हर हम आब डालना सब्जी बनेबै, ओकरा लेल मसाला बना लै छियै। हम एकटा बड़ा साइजके टमाटर, 2 टुकड़ा करीब आदी आओर एकटा हरी मिर्चके पीस कऽ पेस्ट बना कऽ रेडी कऽ लेलियै। ई सब्जी सब कनि कनि अहाँके देखाबऽ लेल हम एकटा प्लेटमे डालि देलहुँ हेँ। देखू एहिमे बैगन अइ, परवल अइ, कच्चा केला अइ, कदीमा अइ, आलू अइ। ई सब डालि कऽ हम डालना सब्जी बनेबै। कढ़ाहीमे हम तेल गर्म होय लेल डालि देने रहियै। डालना सब्जी हम सरिसो तेलमे बनेबै जे बहुत ही टेस्टी बनतै। आओर तेल गर्म भऽ गेल छलै तऽ एहिमे हम आलू आओर परवल पहिले हम डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ भूनिकऽ लाल कऽ लेबै। तऽ देखू हम ढकि ढकि कऽ हम आलू परवलके भूनि रहल छियै। तऽ देखू हमर आलू आओर परवल ई करीब करीब भुना गेल अछि। आओर ई जे अब कदीमा, बैगन आओर की अइ, कच्चा केला अइ, कद्दू रहत तऽ अहाँके पास कद्दू अछि तऽ डालू। हमरा पास सजमनि कद्दू जे अइ नहि छलै तऽ हम नहि डाललहुँ हँ, कदीमा छलै वएहसँ बनेलहुँ हँ। बहुत ही टेस्टी ई डालना सब्जी बनल रहै। तऽ एकरा ढकि ढकि कऽ हम एकरो सब सब्जीके पहिले हम भूनि लेबै ई तरीकासँ। तऽ देखू ई बढ़िआँ जकाँसँ भुना गेल अछि। आब सारा सब्जीके हम एक प्लेटमे निकालि लेबै, ओकर बाद हम एकरा छौंका लगेबै सब्जीके। तऽ देखू हम एक प्लेटमे निकालि लेलहुँ हँ। वएह जे बचल तेल अइ एहिमे हम छौंका तड़का लगेबै सब्जी बनाबऽके लेल। तऽ पहिले हम की केलियै, कनि जीरा डालि देलियै यऽ आओर 2टा सूखल लाल मिर्च डालि देलहुँ हेँ आओर कनि आब एहिमे हम हींग डालबै। अहाँ एक बेर ई डालना सब्जी ई तरीकासँ बनाउ, बहुत ही टेस्टी लागत, लागत भोजवला तरकारी खा रहल छियै। ओनाहितो बिना लहसुन प्याजके सब्जी आओर कोनो चीज अहाँ बनाउ तऽ लागत भोजेवला स्वाद आबि रहल अइ। तऽ देखू हमर तड़का भुना गेल छलै। एहिमे आब हम की केलियै, ओ जे टमाटर आदि हरी मिर्च जे पीस कऽ रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ आओर गैसके फ्लेम हम एकदम मीडियम रखने छी। तऽ देखू ई करीब करीब भुना रहल अछि। देखू एहिमे आब हम की करबै, ड्राइ मसाला सब डालबै। ड्राइ मसालामे हम की करबै, सबसँ पहिले कनि हल्दी पाउडर डालबै, ओकर बाद हम की करबै, धनिया पाउडर डालबै, कनि लाल मिर्ची पाउडर डालबै, कनि कियाकि हरी मिर्च भी हम पीसने रहूँ एकटा, आओर स्वाद अनुसार नमक डालबै आओर कनि एहिमे हम की करबै, जीरा पाउडर डालबै आओर ई सबके बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै। हम ई जे अरदरा मनेने रहूँ मंगलेवारके दिन बनेने रहूँ, लेकिन ई वीडियो डालऽमे कनि लेट भऽ गेल कियाकि हम कहीं बिजी छलहुँ हेँ, ताहि दुआरे वीडियो हम नहि डालि पेलहुँ। आओर देखू कते बढ़िआँसँ ई मसाला भुना रहल अछि। देखू कते बढ़िआँ जकाँसँ ई मसाला भुना गेल अछि करीब करीब। आओर एहिमे जो हम फ्राइ कऽ कऽ ई सब रखने रहियै आलू बैगन ई सब ई डालि देलहुँ हेँ। सारा मिक्स जे फ्राइ कऽ कऽ सब्जी सब रखने रहियै ओ डालि देलियै। आ डाललाके बाद हम एकरा मीडियम फ्लेमपर खूब बढ़िआँ जकाँसँ भुनबै ढकि ढकि कऽ। तऽ देखू ढकि ढकि कऽ भुनि रहल छी। देखू कते बढ़िआँ कनि पानि छोड़ि देलक हँ आओर एकरा जब तक ई ड्राइ नहि हैत तब तक हम एकरा भुनैत रहबै ढकि ढकि कऽ। सब्जीके खुशबू तऽ पूछू मत कते बढ़िआँ आबि रहल अछि। तऽ देखू ई भुना भुना रहल अछि, कते बढ़िआँ कलर देखू कतेक लाजवाब ई सब्जीके आबि गेल अछि। हम फेर ढकि दै छियै। तऽ देखू कते बढ़िआँ जकाँसँ ई भुना गेल अछि सब्जी। एहिमे अब हम की केलियै, कनि गरम मसाला पाउडर डालि देलियै आओर गरम मसाला डाललाके बाद हम मात्र एकरा 1 मिनट आओर भुनबै, ज्यादा देर नहि, 1 मिनट हम भुनबै ढकि कऽ। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, कतेक बढ़िआँ सब्जी भुना गेल अछि। एनाहिते खुशबू बहुत बढ़िआँ आबि रहल अछि। अहाँ से एक बेर ई सब्जी जरूर ट्राइ करू ई तरीकासँ, बहुत ही टेस्टी ई बिना लहसुन प्याजके डालना सब्जी बनतै। देखू हमर सब्जी भुना गेल छलै, हम ग्रेवी लगा देलहुँ हँ। ग्रेवी हम अपन सब्जीके अनुसार लगेलहुँ हँ, अहाँ सब अपन अनुसार लगायब कियाकि ई सब्जी कनि झोल लटपट टाइपके सब्जी नीक लगै छै। तऽ देखू ई सब्जीके हम मीडियम फ्लेमपर कते बढ़िआँ जकाँसँ 4 से 5 मिनटसँ हम एकरा पका रहल छलहुँ हँ। सब्जी तऽ एकदम सॉफ्ट अछि, सारा सब्जीके हम भुनने रहियै तऽ एकरा बनऽमे ज्यादा समय नहि लगै छै। तऽ देखू फेर हम ढकि देलहुँ हँ 1 से 2 मिनटके लेल। सब्जी हमर उम्हर बनिकऽ रेडी भऽ गेल छलै। इम्हर हम की केलियै, हम दालि भरिके पूरी बनाबऽके लेल आटा गुथिके रखने रहियै, दालि पीसके रखने रहियै आओर इम्हर हम गैसपर तेल गर्म हुअ लेल डालि देलियै। दालि भरिके पूरी जे बनेबै सरिसो तेलमे हम छानबै। तऽ देखू हम आटा गुथि गुथिके रखने रहौँ, दालि भी पीस पासिके रखने रहौँ आओर फटाफट हम की करै छी, पूरीके हम बेल रहल छी। हम ज्यादा मोटा मोटा दालि भरिके पूरी नहि बनाबै छियै, हम बहुत पतला पतला आओर फूलल फूलल बनाबै छियै। बहुत ही टेस्टी बनै छै दालि भरिके पूरी। तऽ देखू हम बेलके ई तरीकासँ हम की केलियै, दालिके हम भरि डालि देलियै ई पूरी जे रोटी बनेने रही, बेलने रही ओहिमे। आओर ई तरीकासँ हम एकरा फोल्ड कऽ कऽ हम एकरा की करबै, एना हाथसँ दबा दै छियै आओर एकरा हल्का सा आटा लगा कऽ ई तरीकासँ हम एकरा घुमा घुमा कऽ कऽ लै छी। कनि हल्का दबा दै छी हाथसँ। आओर पहिले अहाँ कोशिश करू कि एकदम हल्का हाथसँ बेलन एहिपर चलाउ, अहाँके एकोटा दालिके पूरी नहि फटत। हमर तऽ हाथके दालिके पूरी बहुत लोक कहैए बहुत ही टेस्टी बनैए, तऽ एहि दुआरे हमर तऽ कभी भी फूटैए ही नहि। दालि भरिके पूरी बहुत हम टेस्टी बनाबै छियै, एकोटा नहि हमर फूटैए शुरूसँ। अहाँ देखू, हम तेल गरम छलै कि नहि हम चेक कऽ लेलहुँ हेँ। तऽ हमर तेल गरम बिल्कुल छानऽके लेल भऽ गेल छलै। एहिमे जे हम दालि भरिके पूरी जे बेलने रहियै ओ डालि देलहुँ हेँ आओर गैसके फ्लेम जे अइ एकदम मीडियम रखने छियै। देखू, अहाँ सब एक बेर ई तरीकासँ दालि भरिके पूरी जरूर ट्राइ करियौ, अहाँ सबके भी एकटा नहि फूटत आओर नहि फटत आ खूब फूलल फूलल दालि भरिके पूरी अहाँके बनत। तऽ देखू कतेक बढ़िआँ जगहसँ ई फूलि रहल अछि पूरी। तऽ देखू, हम उलटि पुलटि कऽ कऽ कतेक बढ़िआँ जगहसँ हम ई दालि भरिके पूरी बना लेलहुँ हेँ, छानि लेलहुँ हेँ। देखू, ई आब रेडी भऽ गेल अछि। हम एकरा की करै छियै, देखू, निकालि लै छियै। एकटा आओर अहाँ सबके बता दै छी। तऽ फिर देखू, आटाके लोइ लऽ लेलहुँ हेँ, एना आटा हल्का लगा लेलहुँ हेँ आओर एकरा हम जेना बेलै छियै रोटी ओ तरीकासँ हल्का हम एकरा बेलबै। बेल लेलहुँ हेँ, एकरा हाथपर उठा लै छी आओर ई जे दालि जे पीस कऽ रखने रहियै ओ हम एहिमे भरि लै छियै। अहाँ ज्यादा भरू, कम भरू, अहाँपर डिपेंड अइ। आओर एकरा देखू, हम अङ्गुरीसँ घुमा घुमा कऽ ई तरीकासँ हम एकरा हम मोड़ि लै छियै आओर एकरा एक कोना बना लै छियै आओर हाथसँ एकरा बना कऽ हम एकरा दबा देबै आओर हम एहिमे हल्का आटा लगेबै, ज्यादा नहि, नहि तऽ फेर छानऽमे ओ जे तेल अइ ने ओहिमे आटा आटा भऽ जायत। आओर ई तरीकासँ घुमा घुमा कऽ हम की करबै, एकरा हल्का दबा दै छियै आओर हल्का हाथसँ बेलन चलेबै, ज्यादा जोरसँ नहि, नहि तऽ फाटि जायत। तऽ देखू, हम ई पहिलावला पूरीसँ कनि एकरा बड़ा बनेलहुँ हेँ। अहाँ बड़ा बनाउ, छोटा बनाउ, ओ अहाँके साइजपर डिपेंड करैए। तऽ ई बनिकऽ रेडी भऽ गेल अछि आओर हम एकरा डालि दै छियै तेलमे। ई दालि भरिके पूरी अहाँ सरिसो तेलमे बनैयौ, बहुत ही टेस्टी बनत। अहाँ चाहू तऽ रिफाइंडमे भी अहाँ एकरा छानि सकै छी। तऽ देखू, डाललाके बाद ई कते बढ़िआँ फूलऽ शुरू भऽ गेल अछि। हम एकरा पलटि लै छियै। तऽ देखू, अहाँ जेहन एकरा लाल करऽ चाही वएह अनुसार अहाँ एकरा लाल कऽ सकै छी। तऽ देखू, हम उलटि पुलटि कऽ कऽ कतेक बढ़िआँ ई गेन्दा गेन्दा सनके दालि भरिके पूरी एकदम छना कऽ रेडी भऽ गेल अछि। हम सारा पूरीके एनाहिते छानि कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ आओर अहाँके सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ लिअ, ई अरदरा स्पेशल अहाँके खाना बनिके तैयार अछि। दालि भरिके पूरी, डलना सब्जी, चावलके खीर, आम, कटहरके कुआ नहि भेटल, कटहरके कुआ भी होइ छै। तऽ केहन लागल अहाँ सबके ई रेसिपी, अहाँ सब जरूर कमेंट्स करब आओर नीक लागल तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। चलू, फेर बढ़िआँ बढ़िआँ रेसिपीके साथ मिलै छी।